प्रणाम करै छी सब गोटे के। केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक है। आइ काल्हि सब रील्स बनबै छै, वीडियो बनबै छै, लेकिन कोई मिथिला के लेल बात नहि करै छै। कोई चीनी मिल के लिए बात नहि करै छै, कोई पेपर मिल के लिए बात नहि करै छै, कोई जूट मिल के बारे में बात नहि करै छै, नालंदा विश्वविद्यालय के बारे में बात नहि करै छै। किया नहि करै छै बात यौ? लाखों फॉलोवर्स रहि के की करबै अहाँ? यदि लाखों फॉलोवर्स अहाँके है तऽ अहाँके एक आवाज दिल्ली तक पहुँचतै। कतऽ पहुँचतै? दिल्ली तक पहुँचतै। आ ओ सब हमरा मिथिला के लेल सोचतै। हमर मिथिला बहुत नीचे कऽ देलकै। मिथिला के बात हमेशा करी, मिथिला के बारे में हमेशा सोची, हमर मिथिला केना आगे बढ़तै, हमर मिथिला राज कहिया बनतै, ई सब के बारे में वीडियो बनाउ। यदि अहाँ सब ई सब के बारे में वीडियो बनेबै, मिथिला के लेल वीडियो बनेबै, तऽ हमर मिथिला जरूर आगे बढ़तै। आ जकर लाखों लाख में फॉलोवर्स छै, हुनका सबके तऽ वीडियो बनेबाके चाही कि हमर मिथिला केना आगे बढ़तै। अहाँ सब मिल जुलि कऽ, एक तऽ हम सब छोट वीडियो बनबै छी आ छोटा व्यक्ति छी, हमरा तऽ कोई फॉलोवर्स भी एते नहि है, लेकिन वीडियो बना कऽ तैयो डालि रहल छी कि किनको तक बात पहुँचतै तऽ ओ मिथिलाके लेल जरूर बात करता आ हमर मिथिला बहुत आगे बढ़तै। लोक ई सब सोचि नहि रहल छै। हमरा मिथिलाके बारेमे, हमर राज्यके बारेमे कोई केओ नहि सोचि रहल छै। ताहि दुआरे अहाँ सब नीक नीक वीडियो मिथिलाके बारे यूट्यूबर सबके लिए बात करै लए जा रहल छी, जिनकर लाखों में फॉलोवर्स छै, जिनकर बात बड़ा बड़ा स्टेज तक सुनल जाइ छै। हम सब, हमरा सबके बात के सुनता? हमरा सब लग के बात सुनै लए किनको लग टाइम भी नहि छै। आ लोक सोचै छथिन, ए क्या बोलेगा, आ इग्नोर कऽ दै छथिन। ताहि दुआरे हुनका सबसे बात करऽ चाहै छी जिनकर बात दिल्ली तक सुनल जाइ छै, जे बड़ा यूट्यूबर छथिन, जिनकर नाम चलै छै। हम उनसे नम्र निवेदन करै छी कि अहाँ सब मिथिला के लेल बात करू कि मिथिला राज कहिया बनतै, मिथिला में विकास कहिया हेतै, मिथिला में चीनी मिल चालू कहिया हेतै, पेपर मिल कहिया चालू हेतै। अहाँ सब एहि पर वीडियो बनाउ, हमर मिथिला के तरक्की लेल वीडियो बनाउ। एकटा वीडियो बनाउ, दिल्ली तक पहुँचतै। कतऽ पहुँचतै? दिल्ली तक। आ सुनऽ पड़तै कि हमर मिथिला लेल भी कोई काज करता। हमर मिथिलामे थोड़ा बहुत काम होइ छै, बेसी काम नहि भऽ रहल छै। ताहि दुआरे हमसब कनि व्याकुल छी। अहाँ सब वीडियो बनेबै, लोक तऽ लोगो तक पहुँचतै, ओ हमर मिथिलाके बारेमे जरूर सोचता। आ हमरा मिथिलाके बारेमे सोचही टा पड़तै, किया तऽ मिथिला सिर्फ आदर सम्मानके लिए जानल जाइ छै। सभक आदर करै छी हमसब, सबके सम्मान करै छी, आ बड़ा बुजुर्गके तऽ दिलमे रखै छियै, दिलमे। ताहि दुआरे याद राखब। जय हिन्द।